नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हर हर महादेव। अखन हम सब देवघर में स्थित छी और देवघर में देख लियो हम आयल छी, फोफी जी आयल छै और चुनालाल जी आयल छै। प्रणाम दर्शक बंधु, हम चुनालाल अहाँ सबके गोर लगै छी। अखन हम सब सब गोटा आयल छी बाबा दरबार, बाबा दरबारमे आयल छी। अखन बाबाके दर्शन करब। अखन तऽ शिव गंगाके शिव गंगा में अखन स्नान भेलै हन और स्नान ध्यान कऽ कऽ आब जब बाबाके जल लऽ कऽ आ तकर बाद बाबाके चढ़ायब। फोफी जी नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम फोफी और अहाँ सब जनते छी कि हम सब बाबा धाम एलहुँ हन, कहिए देलखिन सब गोटे। और देखियौ आगे केना केना, अभी तऽ स्नाने भेलै हँ और आगे कोना कोना के जल चढ़ाबै छै सेहो अहाँ सब देखैत रहब। जी दर्शक बंधु, बस अहाँ सब चैनल से बनल रहब और आगे आगे अहाँ सबके पूरा देवघर के दर्शन करायब, देवघर में बाबा बैद्यनाथ के दर्शन करायब। हम सब चलि देलहुँ हन आ बाबा के जल चढ़बल है और देख लियौ पीछे लाइन लागल छै और लाल जी एकदम लागल छै जे केना के दर्शन हैत। और कहाँ गेलै फोफी जी, देख लियौ इहो बेचारी आब पहिला बेर आयल हन, सोचैया आब केना दर्शन हैत, लेकिन भीड़ भीड़ नहि छै अखन ओते। देख लियौ पसंद कीजिए। ई बाजार छै देवघर के, एतऽ फूल पान प्रसाद सब देख लियौ। एतऽ दोकान सब खूब सजल छै, अखन कम भीड़ छै, माहौल देख लियौ होइ छै। सावन समय में ज्यादा भीड़ एतऽ लागत, तऽ अखन कनि सीजन के अथी छै, ताहि दुआरे अखन कनि कम भीड़ छै। और अंदर गेला के बाद पता लगतै कि पंक्ति कते बड़का छै एतऽ। देख लियौ दर्शक बंधु, हुआ ऊपर दिखाई दैया, देख लियौ ए एहिसँ ऊपर एतऽ लाइन लगऽ पड़ै छै, जगह पर से लाइन लगऽ पड़ै छै। देख लियौ एतैसँ लाइन लगतै। आब एतैसँ हमर सबके दर्शन करै लए जायब और यहीँसँ पंक्ति भेनाइ शुरू होइ छै। ई द्वार अइ और द्वार पर से हमसब जायब। छथिन हर हर महादेव, हर हर महादेव। लियौ ई पूरा जे छै से लंबा लाइन जाइ छै। अखन तऽ कम भीड़ यऽ, नीचा में मार्केट छै। महीना में आइ बढ़िया भाग है कि आइ बढ़िया से दर्शन हैत बाबा के। हाँ। और बाबा के नीक जकाँ बस दर्शन करे के हमरा सबके चाहत बनल है। बाबा के जखन जे छै से जल चढ़ायब तऽ भरि पाँच को धो ले बाबा के। हाँ। कभी 2024 मंगलमय हो और नीक नीक से हमसब काज करी जी। कि 2024 के कामना बाबा से करे के छै। देख रहल छी दर्शक बंधु कते भीड़ छै, से बहुत भीड़ छै और भीड़ में एखन हम सब छी। और दुर्गालाल जी झाँपल छै, देख लियौ बेचारा के कतऽ झाँपल छै। की कहै छी, एते भीड़ है ना कि हमरा पता है नहीं चले कि कहाँ छी। हाँ बहुत ज्यादा भीड़ छै आ भीड़ में छथिन चपेल। और देख लियौ पीछे भी छै और और चुना लाल जी के सब्सक्राइबर सब घेर लेलखिन हन। दर्शक बंधु, करीब हम सब 5-6 घंटा से अखन तक लाइन में खड़ा छी और देख लिअ कते भारी भीड़ छै और बुझि पड़ैया कि अखन और 2-4-5 घंटा लागत। जी जी बुझा रहल है एखन तऽ, लेकिन बड मजा आबि रहल है। बुझायो रहल है, बड खुशी मजा भी। आबि रहल। हाँ, बुझायो रहल है कि बहुत काल से भीड़ में छै, लेकिन खुशी भी मिल रहल छै ना कि एते देर इंतजार केला के बाद बाबा के दरबार में पहुंचबे। देख लियौ दुनू गोटे लाइन में लागल छै तऽ कते लंबा दूरी अखन तय कऽ कऽ भेलै हन और कते अखनो रास्ता बाकी छै। और ई देख लियौ दूरी कते छै। की मोन लागै छै? मोन तऽ खूब लागै छै। आँय? मोन खूब लागै छै। लाल जी हो गए अब फसल। आबै नहि तऽ छूटि जेबै मरा। दर्शक बंधु, अखन हमसब जल चढ़ा के आबि गेलहुँ हन और जल चढ़बे में बहुत भीड़ छलै हन, बड़ा ही एकदम मुश्किल से जल चढ़ेलहुँ हन। और बुझाइया सुबह में 9 बजे लाइन में लागल छलहुँ, अखन 12 बाजि रहल यऽ, 3 घंटा लागल, जबकि आइ भीड़ कम छै ताहि दुआरे। तैयो 3 घंटा लागि गेलै, पूरा कम भीज लगलै। गेलहुँ, देखै छियै पूरा भीजल छै। ई तऽ सुति रहल छलखिन। देख लियौ गंगाजल पूरा छै माथा पर में 2 पल। आ फोपी के देख लियौ पूरा केहन छै, पूरा छली भूतनी बन गेल, कैसे सुजर का सही कह लेली। लेकिन बाबा से दर्शन कऽ बाबा लेलहुँ। के दर्शन बढ़िया जगह केली, बाबा सही के बात है, मन खुश भऽ गेल। बाबा के दर्शन बहुत बढ़िया से भेल हन। और अंदर में गेलाके बाद भीड़ भए जाइ छै, मतलब 12 मास कहियो एबै तऽ एतऽ भीड़ रहबे करै छै। और अंदर में गेलाके बाद द्वार छोटा छै निकलऽ वाला, मंदिर के द्वार पर सब जे छै ताहि दुआरे होइ छै। और भी अखन जगह पर में और भी मतलब अखन भोला बाबा के दर्शन केलहुँ, माता पार्वती के दर्शन करब, अंदर कैमरा लऽ के गेनाइ बहुत मुश्किल हो जाइ छै, तऽ कियाकि ततेक नहि भीड़ छलै कि अंदर केना अहाँ सबके हम देखै। आदमी के गेनाइ मुश्किल छै, तऽ कैमरा के बात। हाँ, तऽ बहुत दिक्कत छलै, ताहि दुआरे अंदर के सीन नहि देखेलहुँ हन। और बाहर बाहर के देखबै छी मंदिर परिसर में कते भीड़ छै। दर्शक बंधु, तो बाहर के सीन यहाँ सब हर जगह भीड़ छै। देख लिअ अखन हमसब देवघर के बाजार में छी और जल चढ़ा के एलहुँ हन। और देवघर बाजार में अखन हमसब छी और अब जा रहल छी बासुकीनाथ। बासुकीनाथ के भी अपने सबके देखायब। तो दर्शक बंधु, बैद्यनाथ धाम से आ बासुकीनाथ सब गोटे आबि गेल गेलहुँ। आब एतऽ लऽ कऽ बासुकीनाथ में जे छै से बाबा बासुकी के जल चढ़बै के छै। हर हर महादेव। बासुकीनाथ के आब दर्शन अपने सबके करायब। चलियो जल लियो, जल लियो। फोफी जी आइ देख लियो हर हर महादेव कऽ रहल अछि। कथी छै? बजे वाला शंख है सर, पूजा पाठ वाला। ओ बजे वाला शंख नहि, शंख फुकेबे नहि करतै तऽ बजा दियौ, अहाँ बजा दियौ। अच्छा, बजा बजा दियौ। अहाँके बजबै छी की? नहि नहि, हिनका बुते नहि हेतै, अहाँ बजैयौ नहि। दम नहि आवते। बस भैया ट्रक, बस ट्रक गाड़ी सब। सबसे बढ़िया तो अथी खरीद लो, मुखौटा। जाओ पैर धो। ओम हरिओम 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 हरिओम। जल जल कहाँ देलियै? जल लीजिए ना, लगा लिए, जल ले लीजिए आदमी, जल। गोर लागि लिया ओते से। हाँ हाँ, अच्छा, हरिओम हरिओम तत्सत नमः मासानाम मासे उत्तम मासे पौष मासे कृष्ण पक्षे कृष्ण पक्षे अष्टम। आगे गंगा जल लेना। बैठा करा देंगे कि आप पर चाहिएगा। बाबा बासुकीनाथ में, बाबा बासुकीनाथ में हम सब जा रहल छी बाबा के जल चढ़बै लए। और देख लियौ पूरा तैयारी के साथ छै बाबा के अभी भांग धतूरा सब, अपन जगह खाली छै। अपना सब आयल छलियै, बड भीड़ छलै। दूर में चल जाओ। खड़गपुर लगे पूछना। चलिए खड़ा हो जाइए, खड़ा हो जाइए, खड़ा हो जाओ बाबू, खड़ा हो जाओ। अरे हो गया बाबू, पीछे हो जाओ। बाबा मैं सर का कुछ दीजिए, उसी लेके जाइए, तो बाहर नहीं जाएंगे हम लोग। जो देना है दे दीजिए दान दक्षिणा। कुछ नहीं। ये दरबार है बाबा का। जय महादेव, जय बासुकी दीजिए। चलिए खड़ा होइए, खड़ा होइए। चलिए दक्षिणा दीजिए। चलिए खड़ा होइए, खड़ा होइए। बंधु अखन हम सब बासुकीनाथ में छी, हम चुनालाल फोपी सब गोटे और हमर सबके सब्सक्राइबर छथिन पंडित चुनालाल जी के देखै छी अपने सब? हाँ? चलू बहुत बहुत धन्यवाद, जय बाबा बासुकीनाथ के। पंडा नकुल पंडा पुत्र कामोद पंडा जी और हिनकर मोबाइल नंबर साक्षात है हमरा बगल में छै और हिनका से जरूर मिलब। बाबा बासुकीनाथ में बहुत ही सुंदर जी माथा नहीं दे दीजिए कुछ यहाँ। दरबार है, दान करने जगह है बाबा के सामने। जय महादेव, जय बासुकी। छोड़िए ना, बढ़िया लपकाइए ना। जय बाबा। अरे घसिया मत, घसिया मत। बाबा पर पूरा जाना। चलिए दान दीजिए। कहाँ साहब? हाँ, यहाँ दीजिए। दक्षिणा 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 बाबा। माथा नहीं, माथा नहीं दीजिए बाबा। दक्षिणा का जय भोले। चलो फोटो लो। नीक लागल जाय हमर सबके जिंदगी धन्य भऽ गेल। केहन लागल चुनालाल जी अहाँ? बहुत नीक लागल हमरा तऽ। माता के चरण में माथा झुका, दान दक्षिणा दो, प्रणाम करो। हाँ चलो चरण में झुका, जाओ। पार लगावे पार्वती ठगा लो चरण में, जाओ आशीर्वाद ले लो, बढ़ते जाओ। देख लियो दर्शक बंधु, बाबा बासुकीनाथ के मंदिर छे और सामने माता पार्वती के। और सालों भरि तो भक्त के तांता लागल रहे छे, लेकिन आई ओतेक ज्यादा नहीं छे। फोफी जी अखन पूजा कऽ कऽ निकलि रहल छे और चुनालाल जी अखन पूजा कऽ लेला हन। लियो। बहुत खुशी मिल रहा है बाबा बासुकीनाथ के। बाबा तो बरकरार घूमते रहो चारों दिशा। मन नहीं होइया कि एतऽ से जाओ, तते नीक लागि रहल है। काफी सब्सक्राइबर सब भी हमरा सबके जे छै से बेर बेर मिल रहल छै। लियो चुनालाल जी फोटो घिचा रहल छै, फोफी जी फोटो घिचा रहल छथिन और एतऽ काफी सब्सक्राइबर सब भी अलग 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 जे छै से सब छै। हाँ फोटो लेने दीजिए। एगो और सब्सक्राइबर एला हन। सुनो ला सब्सक्राइबर सब हम सब जतऽ भी गेलहुँ, देवघर गेलहुँ, बासुकीनाथ गेलहुँ या जहाँ कहीं भी गेलहुँ, सब जगह सब्सक्राइबर सब कोई न कोई मिले गेला। पंडा जी हो या अंदर के पुजगरी हो, सब गोटे हमरा सबके मतलब वीडियो देखै छथि और बहुत ही बढ़िआँ लागैए जब कोई आदमी कहै छै अहाँ सबके मैथिली भाषाके वीडियो देखै छी तऽ बस दर्शक बंधु एनाहिते आशीर्वाद प्यार दुलार दैत रहियो और अहाँ सब वीडियो देखैत रहियो। आब हम सब सुबहसँ पूजे पाठ खाली कऽ रहल छी, देवघरमे पूजा केलहुँ, बासुकीनाथमे, आब जाइ छी किछु जलपान सब हेतै। सब होटलमे आबि गेलहुँ हन खाना खाइ दुआरे और कहै छै देखै छी। तऽ दर्शक बंधु देख लिअ, फोफी जी और चूना लाल जी दुनू गोटे जे छै खाइ लए बैस चुकलखिन हन और दुनू में कंपटीशन शुरू छै। की करियै तऽ भूख लागल तऽ खेबो नहि करू, भरि दिन के सहल छियै तऽ काल्हि खूब ढंग से नहि खेलू, आइयो नहि खाओ। हमरो खाना आबि गेलै। ओ अहाँके खाना यऽ? हँ, देखियौ खानामे कथी कथी छै। चावल छै, दालि छै, आलू आलू कोबी, कोबी के अलग छै, आलू अथी के अलग छै, सबटा सब्जी सब छै। सब्जी अलग छै, सलाद, पापड़। आब तीनू गोटे हम सब जे छै से भोजन पर बैसल छी। दर्शक बंधु अहूँ सब जरूर बाबा धाम आउ, बाबा बासुकीनाथ जरूर आयब। जखने देवघर एबै तऽ बाबा बासुकीनाथ एबे करबै। होटल छै, होटलमे सब आदमी बैसल छै। हर तरहके खाना एतऽ गरम गरम खाना मिलै छै। भरि इच्छा खाना भऽ गेलै हमरा सबके और खाना खेलाके बाद हमसब मार्केट आबि गेलहुँ हन। मार्केटमे मार्केटिंग भऽ रहल छै, देख लियौ। फूल पान प्रसाद सब खरीद रहल छथिन फोफी जी और चुनालाल जी सेहो। की कथी पसंद भेल? नजरिया लऽ लू। नजरिया लऽ लियौ और ओहिपर मोर बबुआ हँ, हँ। नजरियो सही। बच्चा जब बने ने तऽ पहिना देबै। हँ, नजरिया। हँ, नजरिया। बच्चा जब बनै छै तखन दुआरे माय खरीद रहलै हँ नजरिया। हँ, एहन में से एगो लू ने, एहन में से अहाँ नाप एगो। हम अपना नाप। हँ। सिन्दूरो लऽ एलियै की? हँ, सिन्दूर कहै। अच्छा, लऽ लेबै। हमरो लैके यऽ सिन्दूर, हमरो लैके यऽ। तो दर्शक बंधु अखन हमसब बासुकीनाथमे छी और खाना पीना खेलाके बाद अखन हमसब जे छै से बस आब जाइके तैयारीमे छी और किछु किछु अखन फूल पान प्रसाद सब अखन खरीद रहलखिन हन, मार्केटिंग भऽ रहलै हन और ओहिके बाद हमसब जे छै से निकलब गाड़ी पर मे। सुना सुना छै, अखन ओते ज्यादा भीड़ नहि छै कवरियाके। देख लियौ इएह बाजार। अचार एतुका बहुत फेवरेट छै, हर तरहके अचार एतऽ देखियौ, रंग बिरंगके अचार सब। जखन भी हमसब अबै छी बासुकीनाथ तऽ हर तरहके अचार लै छी। एतुका अचार लेकिन बड़ा फेमस छै, केहनो अचार लियौ हर तरहके अचार मिलै छै, देखै छियै। और बड़ा बढ़िया बाजार छै, फूल पान प्रसाद पेड़ा सब किछु छै एतऽ, देख लियौ। खाना पीना के सेहो छै बढ़िया व्यवस्था। जब लोग बैद्यनाथ धाम से अबै छथिन बासुकीनाथ तऽ फेर एतऽ भोजन भात करै छै लोग और बहुत बढ़िया। पसंद आबि गेलै हन और चूड़ी लैके तैयारीमे छथिन की। और जतऽ जतऽ जाइ छी ततऽ ततऽ सब्सक्राइबर मिले जाइ छै। देखियौ एगो सब्सक्राइबर और मिल गेलै, ई सब वीडियो देखै छथिन और देख लियौ। पसंद आबि गेल, लऽ लियौ। लै छियै। चलू, पसंद आबि गेलै हन चूड़ी और पैसा निकालि रहलै हन कुड़ी। कथी लेबै अहाँ यौ? और की पसंद एलै चोनालाल जी के? टिकली के पत्ता। की कऽ रहल हन? ओ आइए आइए, बस स्टैंड, बस स्टैंड, 20 रुपया, 20 रुपया। मार्केटिंग भऽ गेलै, आब जाइके लेल तैयार छी की? कथी कथी मार्केटिंग भेलै? कुछो नहि लेलियै, खाली चूड़ी लेलियै। कोन मार्केटिंग भेलै से जेबिये मे आबि गेलै सब। छोटा छोटा सामान लेलियै। अहाँ कोन लेलियै यौ सामान? कोन लेलियै? अहाँ कोन सामान लेलियै? हमरा पसन्दे नहि आयल, की कहै छी। अहाँ मटकुन्ना गाड़ी लऽ पिछला लियौ। साल भऽ गेल, की लिए नहि लिए। हाँ। बुच्ची लए कुछ लै के छै। ओ की लिए से हमरा अथिए नहि आबै। समझ नहीं आयल। समझ में नहीं आयल। चलू, कोनो बात नहीं, अखन देवघर जा रहल छी आ देवघर में ले ले जेतै की। हाँ। हमरो वाला। तऽ ये लिअ ने सामान सब, देखै छियै कछुआ यही पसन्द एकटा नहि आबै छै। आबै से सुंदर पसंद की आयत? जे अहाँ बजबै ने, ओकरा रिपीट करत ई। हाँ। नकल छी, बंदर छी। हाँ, कोन छै नकल जीवन? ए, एहिमे जे बजबै ने, अहाँके रिपीट करत। एना थोड़े छै। हाँ यौ, तार लागल है। ओ इएह लैके तैयारीमे छियै। किया फाड़ै छी? कोई नहीं छै दोकान पर। गुड़िया कते बढ़िया छै, देख लियौ। कोई नहीं छै। हे, गुड़िया कते नीक छै। आब कही। खोइ तऽ कहाँ अथी करै छै। ओहो, हाँ। नकल करी तऽ। ई ताजू। नकल करै छै ई तऽ। अहाँ जे कहबै ओ दोबारा कहतै। नकल करै छै ई तऽ। कते ने एकर दाम कते छै पूछि तऽ। हौए एगो भूत हैया, बालू बालू। ई बढ़िया छौ इहो चीज। और बालू बनि चुकल छै। कते के छै ओ मुकुट? एगो लए लियौ। लऽ लिअ ने। हाँ। एकर केना करै छै? सामान वाला छै कहाँ? कते कते के? आइए ना दुकान पे। देख लियौ, पसंद आबि गेलै ई चीज। कितने का है ये? ये वाली कैसे है? चार्जर वाला। चार्जर वाला। सिस्टम है, बैटरी वाला। ओ ये लीजिएगा, 100 रुपया करके गाड़ी है, देखिए। 100 रुपये में गाड़ी है पूरा। लाइव स्ट्रीम कर रहे हैं। हाँ ना, अभी ये बन रहा है पूरा। ये 100 रुपये का गाड़ी है। पुनी चला लेता है, मतलब चुनालाल जी चला लेते हैं गाड़ी। यो चुनालाल जी, अहाँ मतलब चलते ही आओ तऽ कनी। हमरा सबके ड्राइव हेतै क्या? ए रात देखै छी अहीं सब। हमरा फोटो घिचाइए। एक आले जे एगो बच्चा, एगो चुना अथी वाला। और उधर ले लीजिएगा, पैड उधर हुआ वो सब गुड़िया। हाँ, ठीक है। कार के पीछे। कार के पीछे डिक्की में। ये मार्केटिंग भऽ चुकले हन। सोनालाल जी के मोन केलकन पान खायके, पान लागि चुकले हन। और फोफी जी अहाँ की खायब? गुड़िया खरीद लेलखिन हन। साथ में मटखुन्ना गाड़ी सेहो छै। साथ में चुनालाल जी के ई पल्सर। बुलडोजर कथी है यो? जीप है। ई जीप से लेलखिन हन और ई बौआ ला, ई अपने ला। ई अपने ला, बुझलियै? हम तऽ लेलहुँ भतीजी लए, भतीजी। और ई पान लागि चुकले हन और पान अपन हे हे आ मुँह में दबा देलखिन। स्वाद केहन लागल? अति सुंदर, अति सुंदर। पाइ क्या गो भेलै? चलो लिअ, चलल जाय। इमे लताम लऽ लेलियै। इम्हरो लताम आबि चुकले हन। खाली खाली गाड़िए के बिक्री भेल। चीज सब लेने छै। खाली खाय वाला चीज सब जे छै से लेल गेलै हन। की करबै? खाय वाला, खेले वाला। और इम्हर जे छै से अमरूद के लेने छियै। कहाँ छै अमरूद? हैया झपा गेलै। लऽ लेल गेलै। लऽ लेने छियै। की हमहूँ पान खेलहुँ हन, कियाकि मीठा पान खेलहुँ हन। बहुत ही बढ़िआँ पान एतऽ लगै छै बासुकीनाथ। और खाना खेलाके बाद माइंड फ्रेश भऽ जाइ छै। बनारसी पान छल भेल एतऽ। और चूनालाल जी, सॉरी, झूनालाल कहै छै, चूनालाल जी पान दबा लेलखिन। पान दबा देलखिन मुँहमे। और हमर सबके गाड़ी अब हौवे खड़ा छै, हौवे खड़ा छै जे इंतजार कऽ रहलै। और गाड़ीमे सब बैसै लेल तैयार यऽ, पैसेंजर सब की। चलू आउ, धाय धाय सामान सब राखू। राधे राधे, हर हर महादेव। और गाड़ी प्रस्थान के लेल तैयार छै। देवघर से बासुकीनाथ आ बासुकीनाथ से घर रिटर्न। और गाड़ी में हम सब बैस चुकलहुँ हन। आब जायके लेल प्रस्थान छै। दुनू बैस रह ने आने। जायके लेल हमरा सबके प्रस्थान भऽ चुकलै हन और रास्ता के अहाँ सबके ब्लॉग देखाबै चलब। बुझलियौ चुनालाल जी, की सब खरीदारी के लिए हन? की सब खरीदारी के लिए हन? पान फूल प्रसाद। पान फूल प्रसाद। आ खिलौना नहि, खिलौना सेहो के लिए है ने? खिलौनो खरीदलिए। आब चलऽ के लेल हमसब आब प्रस्थान कऽ रहल छी। प्रेम से बाजू बाबा बासुकीनाथ की जय। गाड़ी आवाज मारि रहल है। आगू में जरूर किछु छै। बांस छै ना? अच्छा बांस छै ताहि दुआरे। सही में तें दुआरे। आब हमसब विदा भऽ गेलहुँ और रस्तो के अहाँ सबके देखायब ब्लॉग में। कोन कोन दऽ के जाइ छियै? कोन कोन दऽ के जाइ छियै? तो हाँ। केहन लागल अहाँके जगह? बहुत नीक, बहुत सुंदर। बाबा के दर्शन पाके तऽ हम धन्य भऽ गेलहुँ। वाह। झूला झूलै छी आब खा पी कऽ। सही में खा पी कऽ झूला झूलै छथिन। देख लियौ। सबसे ज्यादा ए देखियौ रूप नहीं, केहन आगे है। पहाड़ के सीन सब देखायल। सबसे ज्यादा खुशी मिलल जे अहाँके पंडा जी सब भी सब्सक्राइबर छला हन। जी। और बाप पंडा रे। जी सब भी जे छै से हमर सबके वीडियो देखै छला हन। बहुत खुशी मिलल। सबसे ज्यादा इएह खुशी के बात यऽ। और देवघर गेलहुँ, ओतौ हमरा सबके किछु दर्शन ओतौ करनहार जे छलै तऽ बाबा के भक्त सब सेहो सब हमर सबके वीडियो देखै छला। किछु पंडा जी भी छलखिन और एतौ इएह हाल रहल बासुकीनाथ में। सब गोटा देखै छल वीडियो। और कते खुशी लागल कि हमसब ओतऽसँ मेहनत करै छी, बनबै छी और हर आदमी के घर तक जाइ छै। एहिसँ बढ़ि कऽ और खुशी की हेबाक चाही? सही बात है। नव वर्ष में हर आदमी हर एक जगह गेल, सब जगह पिकनिक मनेलक, लेकिन हमर सबके जे पिकनिक छलै से देखेबे केलहुँ अपने सबके। हे बाबा दरबार मनबै आयल छलै हन। हाँ, हम सब जतऽ मनबऽ आयल छलहुँ हन ओ बाबा के दरबार छल, जहाँ से हिनकर आशीर्वाद लऽ कऽ सालो भरि दनदनाइत रहलहुँ। सालो भरि आब काज चलतै की? जी। सालो भरि आब चलैत रहतै। बाबा के आशीर्वाद रहतै सालो भरि दनदनाइत रहतै। हाँ। बेल्ट नहि लगेबै तऽ गाड़ी ज्यादा टो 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 करैत रहत। ई अगिला है कि पछिला है? और बेल्ट लागि गेला के बाद कतौ किछु नहि, बाबा दरबार के गेट देखा दियौ। गेट देखा दियौ। बाबा दरबार के बाबा बासुकीनाथ बाबा के बासुकीनाथ एतै से घूमल जाइ छै। और आगे सामने जे अपने सब देखै देख छी लियौ। ई सामने द्वार भेलै। इएह मेन द्वार भेलै। एतै से पुनः दर्शनाय दुमका जिला पड़ै छै झारखंड आ लिखल छै फिर से पधारे। देख लियौ। पुनः इएह अहाँ सब दर्शन करी। इएह गोल घर लग से। गोल घर लग नहि छै, नंदी चौक। नंदी चौक। नंदी चौक है। हाँ। नंदी जी बैसल छथिन। और देखलियै। एतऽ से हम सब अब पुनः देवघर के तरफ हम सब रवाना भेलहुँ। रास्ता अपने सबके देखायब, पहाड़ सब छै रास्ता में भी, घूमे के बहुत सारा जगह छै। देवघर से बासुकीनाथ के रास्ता में अहाँके कई जगह और छै घूमऽ वाला, जेना अहाँके त्रिकुट पर्वत भेलै, सुइया पहाड़ भेलै, नौलखा मंदिर छै। ई सब केम्हर छै? सुइया पहाड़ कतऽ आबि गेलियै? ई तऽ सुल्तानगंज से ना। त्रिकुट पहाड़ छल। तो बहुत सारा रास्ता छै इम्हर घूमऽ के। आगे के भी दर्शन अपने सबके करायब की? अपने सब ब्लॉग सब बनल रहू। और देखी गंगा माता रानी के जय। दर्शन। जय हो गंगा माता। जय गंगा माता। जय हो। गलती गलती माफ करब। जय हो गंगा मैया, जे भी गलती होई, माफ करब।